हम तऽ बड़ नीक छी, बुझली कि नहि? हाँ। आ यहाँ जे कहने रहियै जे यहाँ जे है एकांतीमे आयब तऽ जे है कुछो कहब। हाँ ये आइए कहाँ वाला दिन छै। तऽ कतऽ लेट केने छी, जल्दी आउ ना। रुकू ना, अहाँके धरफड़ी धने रहैया। धरफड़ायब केना नहि? अरे यहाँ के खातिर जे हम जे कए गो काज नहि कऽ पेलियै, बुझली? जेना जे हमर नतनीके मटकोर रहै ताहिमे नहि गेलियै, एक आदमी सत्यनारायण भगवानके पूजा दऽ कहने रहै ताहिमे नहि केलियै, आ पोताके से पेट खराब है, कहलकै जे 2 खोराक हेमोपैथिक से लेने आउ, आ से नहि लबै लए गेलियै। आ तेसर बात ई भेलै जे भैंसियो आइए बिया गेलै, बुझलियै अहाँके? अच्छा कोनो बात नहि छै, आइ के दिन में एकदम अहाँ खुला मिजाज रहू। हाँ हाँ हाँ, बुढ़िया कहलकै जे ठोठा में हाथ दऽ दियौ परू के। हाँ। बुझलियै? हाँ। आ से नहि देलियै, हम चलि एलियै, बेचारी पोछैत होतै अकेले लेरू के। अच्छा ठीक छै, हम आबि रहल छी। ठीक है, जल्दी आउ, इंतजार करै छी हम। ठीक ठीक ठीक। हाँ जल्दी आउ। ठीक, हम आबि रहल छी। ओके। आ रहलै आइ जे है अपना गर्लफ्रेंड के देबै ई फूल के गुलदस्ता आ कहबै I love you. उजरे चमन होगा मिलन ढोरवा से ललिया के, उजरे चमन होगा मिलन। ये हाँ। हम आबि गेली। अहाँ अखनी एली हम आ हम जे है पहिले से छी काम। काका बढ़िया छो ना? गोर लगै छी। देख कहबे काका मारबौ एक धक्का जाके खसबे इनार के भित्ता में, बुझला कि नहीं? पतहिया कहीं के। चल। की कहै छलियै या? वएह कहै छलियै जे बजै के तमीज नहीं हौ। कक्का कहै छल हमरा। तऽ काका लगबै तऽ काके ने कहत। ओहो अहाँके सामने में नहीं ना कहे के चाही, अहाँके सहेली बनि के आयल है ने। ओ सुन ना, की उल्टा सुल्टा नहीं बजही किछु, तमसा जाइ छी जल्दी। हाँ गे, तू किया ने कहबही? हाँ तोहर जे लवर छियो, हमर तऽ काका छियै तऽ काके ने कहबै। हमर बाबू आ काका साथे भैंसी चरबै छलै। फे फे ने रिश्ता के उधरे कात में रख, बुझला कि नहीं? यहाँ जे रिश्ता भऽ रहलै हन एहि पर नजर डाल, बुझला कि नहीं? तू चैन से रह ना, कहू ना। कहू ना, अहीं ना कहलियै जे अहाँके हम कहबै एकांती में। हम चाहै छी कि हाँ। कि आइ प्रपोज डे छी तऽ अहाँ पहिने हमरा प्रपोज करू, तकरा बाद धड़क से हम अहाँके प्रपोज कऽ देब। हाँ, आई बात के हम बहुते दिन से जे है मन में रखने रही, पेट में रखने रही जे आइ कहबै काल्हि कहबै, लेकिन उ दिन आइ आइए गेलै। प्रपोज डे। अहाँके तऽ ओतबे, हमरा तऽ चैन नहि भेटै छलै आइ के दिन के इंतजार करब। भरि राति सोचै छलियै की कहबै की कहबै की कहबै, लेकिन एगो शब्द हमर याद आबि गेल। हाँ। हाँ। की? I love you Lali. I love you too काका। ई की बजली अहाँ? कहाँ जाइ छी? गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के रिश्ता में काका किया ढुका देलियै? उ बात ई छै ना कि उम्र के जे डिफरेंस छै ना, हाँ। जे कखनो कखनो बोली लटपटा जाइ छै। मतलब क्या छोरी? आदत नहीं है। बोली की लटपटा जे तू काका हाथ तऽ काके ने कहबी? ए देख, ए छोरी, ए छोरी। ना, अहाँ सुनू। कहाँ बढ़ा नहीं हमरा सुनू। गर्लफ्रेंड के। हम प्रेम करै छी ने एकरा से, तऽ काका नहीं ने कहऽ के चाहिए हमरा, लेकिन कहि दै छी हमरो गलती छै, जाय दै, डांट दै। अच्छा ठीक है, ठीक है, धीरे धीरे यहाँ के जे है बजे के रियाज भऽ जाय। काका काकी बढ़िया छ ना? कन देखियौ, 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 देखियौ छोरी के समझा दियौ, नहीं तऽ थुथना तोड़ि देबौ हम। काका हैं? सुन, काकी कहने रहे कि हमरा भैंसी बियता ना तऽ खिरसा खाइ लही। ठीक है। हाँ। तऽ वहाँ जाके न तू कहबी है चाची के कि हमरा कहै छै अखनी दोसर रिश्ता चलि रहलै हन। ओ सब बात छोड़ू, ई तऽ सुधरल बाप के बिगड़ल बेटी है। कुछो से कुछो बाजि दै है। हयै। हाँ। सुनू ने, एकटा गीत गाइयौ ने। गीत? हाँ। अहुना हम आके सुनाबी वाला चलिए। गाउ गाउ गाउ। मैं ढोरवा ढोरवा चिल्लाऊंगी कुर्ती फाड़ के, मैं ढोरवा ढोरवा चिल्लाऊंगी कुर्ती फाड़ के। आहि रे बाप, कुर्ती किया यहाँ फाड़बै? ई? किया फाड़बै? आ फाड़बै तऽ क्या सिया देत? अखनी हमर हाथ खाली है, भैंसी बियेलै हन, ओहिमे दबाइ बीरोमे। ओ सब छोड़ू ना। हम्म? ई तऽ गीत छलै हम गैली। अहूँ एकटा गीत सुनाबू ने हमरा। आइ प्रपोज डे छै, आइ तऽ बड़ा गाबऽ के दिन छै। हम सुनाबै छी, सुनाबै छी। हाँ, सुना। रुक जा राती ठहरी जरी चंदा, रुक जा राती ठहरी जरी चंदा, बीत मिलन की बेला, रुक जा राती ठहरी जरी चंदा। ये- बीते आय? ई मिलन के दिन छै तऽ अहाँ रात के गीत किया गाबै छियै? आब देखियौ, अरे जुबान पर जे एलै से गा देलियै। ई मिलन के बेला छै, आइ प्रपोज डे छै। आइ हम सब मिठास वाला कोई फिल्मी गाना गा के आ तकरा बाद I love you. सातों जन्म में तुझे करता रहूंगा प्यार। मर भी बाबा, गया कतऽ चलि तो गेलै, मैं नहि चलि तुझे करता रहूंगा प्यार। सपना समझ की भूल बाबू हो। ना, ओ दिल वाली। हाँ, ओ बाबू। आय। तू ओतऽ की करै छहक आय? रे तू देखै नहीं छी, आइ हम सब जे है ये- प्रपोज डे पबनी मना रहलियै हन। ये हैं? ई के छी? ई? हाँ। एहन हमर बहू के बेटा भेलै। अहाँके बहू के बेटा? हाँ, हमर ई बाप है, हम ओकर बेटा छियै। ओ। आ तू ओहि छौड़ी साथे की करै छहक आय? हम बतबै छियै की करै छ से। ई हमर सहेली भेलै। हाँ। बुझलो? आ एकरा तोहर बाप नून तेल खिया के फुसला ललका हन आ एकरा संगे तेरे मेरे जिंदगी बिताएंगे करै छ। आय हो सुआय, ते तऽ तू हमरा माय के लाह के चूड़ी नहि आनि दै छहक, आइ छौड़ी के लाह के चूड़ी पहिरबै लए आतर रहै छहक। कथी बजै छै रे? कथी बजै छै? की बजै छियै? आँय? तोरा कहने छला ने माय भोरे से मटकोर में जाय के है कन। बौआ लुलु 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 लुलु, सोना हमर हीरा हमर जबरात। हे, बुआ कथी ला तू जे है टेंशन में अच्छा? टेंशन में रहबै नहि, ओ तऽ मटकोर में सब जाय ला तैयार है कन, आ टायर गाड़ी पर हम एक झटा अथी दऽ देलियै। सुना, अरे हमरा पर तोरा दया नहीं अबै है? क्या दिन के जिंदगी हमरा बचल है? अब चचरी पर जेबै तऽ कचरी हमरा भेटत? ताहि दुआरे जे समय बचल है से हमरा नीक जकाँ काटऽ दे, बुझला? आ तोहर तऽ उमर अखनी पूरा बचल हौ, पूरा राज भोगबे। ताहि दुआरे हमरा जे है प्रपोज दे करे दे, बुझला? चला तू आय, तोरा माय कल के साथे लऽ के अइहे। बौआ। चला। माय के नहीं कहियन। चला ना तू। ए, सुन। चला। माय कहल के लइए के आबै I लए। लव you. जो सरदुआ बेटा घिचने जाइ छौ, I love you I love you too करै छै। बुढ़वा तोरा से नीक तऽ दोसर कोनो ओकरा जे I love you कहने रहितियै, आइ प्रपोज केने रहिती तऽ ओ हमरा लेल की ने की केने रहैत। गे झमेलिया। हाँ। हम तऽ बहुत बड़ गलती करऽ जाइ छलियै ओ। तऽ तू तऽ गलती करबे कैली, हम तऽ तोरा शुरुए कहलियौ कोनो भी चीज के समय होइ छै, कोनो भी चीज के अपन बराबरी होइ छै। झमेलिया। आँय? हम ने बहुत बड़ गलती करऽ जाइ छलियै ओ। तू तऽ गलती करबे कैलही, तोरा तऽ हम शुरुएमे कहलियै जे तू सबसँ बड़का गलती करऽ लए जाइ छी। कोनो भी चीज के सीमा होइ छै। कहाँ ओ बुढ़बा 55 आ तोहर चलि रहल छौ अभी बचपन। आँय? आ तकरा से चलना तू प्यार करै लए, तब ने बीच राहमे तोरा छोड़ि कऽ चलि गेलौ। आँय? ठीके कहलै, आइ हम बहुत बड़ा गलती करऽ से बचि गेलियै। अहूँ सबसे कहि रहल छी, आइ प्रपोज डे छै, लेकिन ककरो प्रपोज करब तऽ सोच समझ के प्रपोज करब। जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब नहि करब। हायो जाय कतऽ छी? आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।